आबो न। पैरा गेला हमरो पाबनि। चलो न जल्दी। आँय? चलो न। कतऽ जइबे? घरे जेबै कि कतऽ जेबै? एको बोझ जरना रहिते भेल तब न जइते। हमरा तऽ भूख बड़ी कटि के लागल है। तोरे नहि हो भूख लागल बौआ रे, बेसी नहि बाज। एक भोरे गेलिया, कोनो गाछ पर जरना नहि सुखायल ही, हमरा नहि कोनो भूख एगो लागल है। गाछ पर छलै सुखायल, हम चढ़ लेके थाके गेलियै अभे पर। थाकि गेलियै तऽ हम कथी करियै? बिछना भूख तऽ हमरो मारि कुन के लागल है। एहन वन जंगल है, कते दूर आबि गेल छी, किछु कहैके ला नहि रे। उआ है जरना रे भाय, हौआ ओहि दोक ने झिकता। लाबऽ ने चप्पल। ले एगो चप्पल ने ले ना ता। या रुक, कहाँ? हौआ हुआ टेढ़ ओहि में। हाँ। ये? हाँ। लागल है। तऽ झीक ना, भात खाइ छै कि भूख खाइ छै कि जान गेल। हाँ, झीक। काचे है है। झीक ना, सीख जेतै ने। हम काचो लऽ लेली, की करियै? गरीब दुखिया के जिंदगी भाय बहुते दिक्कत होइ है। ला ला, एकरा छाँटि कऽ झाँखुर बनेबै, धान चल। उसै काम लगतै। ओ तऽ कते भेलै? हमरा एके गो कतने भेलै? कतने भेलै? ई की बात भेल? हमरा हाथ है लम्बा लम्बा। देखी देखी, झरना है। हो आँय, देखो न, ओहि साइड बनभोज करे है। बनभोज है? हाँ, चलो न बताही। चल तऽ देखै छियै। चलो न। गे रौ, चिन्हार होतै तऽ कहबै, आ नहि तऽ अनचिन्हार होतै ने तऽ कहबै कनिका खिया देतै बेसी। बनभोजमे उबरि जाइ है कि बन देवी? उबरै की? एहि बाते रे। आबऽ न। मांस भात ही बनल। बाप, कते नीक मांस बनल है ना, बाप रे। टेस्टी बनल लेकिन। बनल तऽ बड़ी बढ़िया हौ, लेकिन कथी? हमरा बुझाय कनिका करू भऽ गेलै। ई बुढ़वा अरे खाइबो पिक बेचा। आइ आइ कहू तऽ दीदी, पिकनिक बनभोज में आब कनि करू मीठ नहीं खेतै तऽ केना नहि नहि, हेतै? पिकनिक में इहो भऽ गेलौ, बहुते भऽ गेलौ। बनभोज है तो बाप रे बाप। अब पाँच ले ले ले। रुको ना कनका दे, रुको ना, धीरे धीरे खा ना। कोनो मांस के कमी है? 10 बारह मांस से खा लेब अपना से। अब के खाए वाला है से अपने से खा ली। दैया गे, कते निमर से यहाँ से बनभोज करै छियै। हां। जरना अहाँ कनिका मम्मी राखू ने। या राखि भऽ देबै गेलै, लगले साइडमे। चलि जेबै, लगले चलि जेबै। यहाँ सब बड़ चिकन बनभोज करै छियै। हां। मांस मांस आ मुरही चूड़ा के लिए या बड़ चिकन मुरही चूड़ा के कऽ लेलियै। हमहूँ सब जोगाड़ करै छियै, लेकिन हमरा सबके जो जोड़िए नहि भेटै है। एके गो होइ छाड़ा आ एकरा बुते नहि होइ। जाय पड़ै छै ने पिकनिक। हँ, बड़ चिकन ललितगर रंग लगैया मांस के। गजब भेल हौ। कोनो बनी लगा है। तऽ बनभोज में बनबे करै है दीदी। घर कतऽ है, कतऽ से लिए? कैला अहाँके कोन मतलब कतौ से एलियै से? तऽ छोड़ि दे। आउ काका, घर कतऽ होलै कह न। हे, खा दे ने मरते, जा ना जा ना, जरना बिछाना जा। रे, आँय? एकरा पता लागि गेलै जे अपना सब बैठल छी, तै ला मिला कऽ कही। सुनू ने। आँय? आँय? एगो बात कहू? कहू ने। हमर ले ले। भाई कनि के दे ले, झोर लेबही। हमर भाई के ना भूख लागल है, कनिका खिया दितियै एकरा। हँ। खिया दियौ ना हल्का। बड़ी कट के भूख हम लागल है। एक भोरे निकललियै हम आ बनभोज ने ओना बम देवी के बात है, एकदम से बहुत तैयार करी है, ओतबे में सबके भऽ नहीं, अहाँ सबके भूख लागल तऽ अहाँ सब अपन घरे जाके खायब। हाँ, की हम सब एतऽ ढवा मिला मिला के कैने छी कोनो फ्री में तो बड़ दूर है, भले ही पता तता फेंक देते कम कम। कैला फूलो। पता तऽ हमहूँ तऽ फेंक देबै। बोलो, कनि बात बुझि ले ने केना की ये। रहतै ने तऽ दऽ दिहे। हाँ, उबारतै तऽ दऽ देब, अहाँ सब बैसू। सुनू ना, यहाँ सबके भइए गेल है, एगो पता लऽ लू एहिठाम। नहीं। दुनू भाई एके ने खा लू। अच्छा अच्छा, हे सुना, अले चुप तोरा सब। अब कहै छै बेचारा। कनिका। ना। हम नहीं देबै कैला से। नहीं देबै बुढ़ा, पैसा दिल्ली फिर के। हमरा बुझा अच्छा, ले सब जा, फरिया होइ सब। सबसँ बेसी ढौआ बुझा ही करिकिया के लागल है। हाँ। हां, हमें लागल है, तोरा सब गोरे छियो। आ तेकर पसे ओकरा। ए, अपन अपन रास्ता जा ना कैला। सुनू ने, हम कुछो नहि कहै छी, एके गो बात कहै छी। देखियौ, यहाँ क्या कह मत। कथी? बन भोज जे करै है तऽ कनिका कनिका अंश लोक बेसी के रन है, जब कते रंग के आदमी है, ई फेकबै तऽ कुकुर कौआ खेतै, आ कनिका कनिका बेसी रहै छड़ा के अथी के शिकार। खाइ कथी? बेर मना नहि करू। अहाँके सबके ठेका ब्लड लेने छी? प्रेशर हे काका, ब्लड प्रेशर हाई भऽ गेलै, नहि खेतै तऽ हमरा उठा उठा बाजार के। से अहाँ जानू ना, हम सब कथी ठेका लेने छी धिया सबके? पुता हम थोड़बे मंगै छी, धिया पुता है। ना, हम तो नहीं खियाबै। नहि खियबै, एहने बनभोज करतै? हां। कनका खिया दे ना या गोर लगै छियै या गोर लगै छै काका हम गोर लगै छियै अब एते कहै जो की या करबी कनका से खिया कही। दे या या खिया गे गोर लगै छै तो तोरा उजर का ला ला सुन ना हां अब ओकरा उ बंठा के मात्र खिया हां ओकरा मात्रे एक एगो खिया दन ओही में दू पता ले का पता ले दू को हां धर ले हम सब तो खाइ छी अपने से धर ले धल धल बढ़िया से। वाह आएंगे दू का दू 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 आदमी के पुग दो वो कहाँ पुगतै? धर कनिका बैठ कऽ दुनू गोरा खाइए लै छी अबे हम सब खाइते छी ले दही ना अपना से अपने ले हो कोनो बात नहि खाइ हेतै ठिया तऽ केना देतै तो लियो अजीब आदमी छै हमहूँ खाइ ना अब भाव हे बैठले रहू बड़ चिकन लगै छी अहाँ। होते ई के है अहाँके दीदी है गांव के दीदी गाँव के दीदी कैला अहाँ को ए कैला ओते अहाँ खोजबीज करै छियो मर्दे कहीं के बड़ा चढ़ल बढ़ल बात बोलै छियै तखन जा एक तो खाइ ला देलिए ते के बाप रे बाप नहीं, नहीं। कते चूड़ा मुरे धर देल के के माय के छड़ा खाइ आब की छड़ा खाइ ऐ दे है तोरा बेल सन खाइ छौ कनी ई अपना से लालू लालू हां लालू आराम से हम्मे कमे लै छियै रस बेसी लालू भ गेल रसे लै छियै कि बेसी हां नहि भ लेबै? गेलै भ गेलै भ गेलै भ गेलै रस हरा के ओना भकर भकर पेट में दर्दे उखड़ि जेतै बड़ी हम सब विचित्र खाइ आदमी ला छै अहाँ यौ बाकी छी अभी त और दू आदमी हमर गेल छै बाहर की खेतै देखी अहाँके ना, घर वाला नहि आयल है घर वाला नहि आयल है घर वाला जरे खाय तारो मजा आबै खाइ खाउ जल्दी अहाँ छै खाय छै खो भाई खो बनाइ छै कत्ता से बीच में चलि एलै की जाने गेलिए भगलो तोरा सबके हां ले तो तो कते टाइम लगबै छै खाय में गदैया गे मांस के केलकै या हमें बनेली हां दुर्जा ओते आदि के ला धऽ देलक जाके कंठ में दक मारी एहने बनभोज मांस में करता आदि नहीं देते तो कथी देते छुच्छा लुत्ती है गदिया के सिद्ध होलो और नहीं है एहने बिकटे तोरा सबके भेलो तऽ जो। आये एक तो खाहु ला दै छी आब अथियो करै छी एहन मांस हमरा सबके कुत्तो के देते तऽ कुत्तो नहीं खाई जमा गे हाँ सही बात कहै के छी फूल तोर मांस दुसल खाओ दूसर के बात नहीं दीदी हे हमरा गलती नहीं समझू हमर जे कुत्ता जे होइ छै शहरी वाला मांस एकदम तेलगर नुनगर आ मुर्गा मांस में कतौ पानी पड़लै या तो नोर सन के झोर कऽ कऽ धऽ देलियै बा चल जा नूनो ने देने छा अरे मारबो चाहे लोटा लगा हम कपार फाड़ि देबो अपने हम हाँ? एक तो खाइ ला दै छी ऊपर से अथी करै छियै अच्छा बड़ निपटाइ। चिकन बड़ चिकन बड़ चिकन साले सब के तो चुपचाप थू खा थू जगह आबि के खा ले जा आ बुराई करै छै बुराइ नहि करै छै कहलियै लहसुन नहि छलै घरमे लहसुन धने छी त हर दिन कहाँ है हर पत्ते नहि है कतौ लहसुन के हां त लहसुन कथी ऊपरे ऊपरे छतलतै आय बड़का कुट लोग के के दे। बड़का बात रे भाई बड़का लोग उठना। कट्टे केहन दन कऽ कऽ खाइ है तऽ हाँ चुपचाप खा ना हा टमाटर हमरा सबके घर के जे हैं? टमाटर के कोटा पीस दू बड़का लोग कथी देतौ मक्खी सब होइ है बा। हे आये बड़ी अजीब छ लेकिन कथी बुझै छ तू हां हम ओइ में कथी न धइले छी नहीं धइले छी तू जनदा देखी आय खाय काल में ओना नहि कह ओना दुश्मनो के नहि कहै दूसरा छी कैला साला तू दुश्मनो से खराब छै हैं? ची कथी ची खराब जा छै? के है नहीं है भगवाने की जाने तो ओहने बिकटे कऽ कऽ धऽ देले हम कहले बनभोज में निमर बनी आ निमर देखी ओहने त, बनतै एक तो खाइ ला देलिया ए ऊपर से तू बस अथी ना। करै छ त तऽ करै छै एक तऽ खाय ला दऽ देले ह हम तोरा कुछो कहलियौ वा तो तू बुराई किया करबी रे है तऽ बिकटे बनेबा तऽ बुरा नहि करतो माँ गे काहे एक तो खाइ ला देले हम सब जान बुझ के जबरदस्ती जबरदस्ती देलियै। करै तोरा भाई कम कर चिखलबे केलिए तऽ हमरा बुझ हमर भाई के पचबो नहि करतै ओहन हां तो कैला मांगली ओहन अरे भूखर तो चार भूखर सुकर के लताबै छै भीख मंगा सब भूखल करै। हे भीख मंगा नहि कहू तो कथी? अहाँ एहन हम 10 गो के खियाबै अखिन ए तो खियाबै ए, कैला खैली भीख बाद मंगा सन के कहिके। मांस बना कऽ कहै बालू बनभोज करै छी की बनभोज अरे तोरा बोझबा के लेके तू का खाइ ले तो लाबा सामान तू बना जूठा खाइ ले जूठा खाइ ले हां बुढ़बा जूठा खाइ ले तू ये जूठा भाग जा फुकारल नगर के तोही छा तो कैला खाइ छी हटो हटो जा ए, तऽ ओहन के खतै कुत्तो के देबै तऽ कुत्तो तो नगर भागो भागि जाय तू सब कुत्ता छै तू सब तऽ सुगर छै सुगर के मांस खेल देखी गए तऽ नहि मिरचाइ देने हे नहि तेल देने हे दैया गे ला ना पानी ला ना झोंकै छी एकरा हे हम कथी सरा छियै आँय खाय ला कहलियै तऽ हम कहलियै निमन होतै बनल ओहन बिकटे खाना के खेतै यार हां तऽ तोरा खाय हे के नहीं, तू भगवान। सब चल जो ना तू सब छी कैला आए केना सब मर्दाबा मौगी एक भेल है आ बिकटे खाइ है पाद सन के मांस आ हे। अथी बा एहनो कतौ भेल है बक जो चलो जमा गई चल अपना सब ओनिया भले ही फेंक देबे कुत्तो ने खेते ऐंठ के उठे हरामी कहीं ए अरे मुँह में घाव भऽ जेतै कहि दै छियै आ, मुँह हम अग्नि- मोहन नोर सन के झोर बना चिल्लाओ, हम अपने बड़का तरकारी करै छै हम कुत्ता के खाना तऽ छै तऽ बड़का आदमी आ ककरो आँखि चटर लीवर चटिया ठाढ़ भऽ जाइ छी देखी तऽ केहन मांस है बाक जो पाँच सौ रुपया मांस बना कऽ देलियै मायो के चल चलि गेलै। पड़ देलकौ चलि गेलौ आय हां नहीं सके ना दे हम तो सोचलिए बेचारा भूखल छै बटोही हां छै। वह तो बटोही है कि फटोही है देखली ना केहन निकले नंगटिनवा कहीं का दुस दल के तोरे कारण से सब भेल एते मेहनत से हम बनेले केना उ बदल खसवा दुस देल के सार हरामी छले पागल चलुआ मुरही कम रकम में लेला कथी ले कच कच लगे मार कुल के ए बाजू सार के हम मुरही तुरही तोरा बाप के फक्करी में ले लियो तोरा my कथी में ले लियो सार कहेंगे सब तोरे कारण से भेल आ, हम कथी आए करबै? के बाद ये बुढ़वा तोरे कोई नहीं हाँ, कोई नहीं। ना पिकनिक नहीं बच्चा चल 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 भलाई के तो दुनिया नहीं रह गेले रो तरी।